एहि छौड़ाके कहलियै रे कनि एहिमे खाद छिटवा दही तऽ ओहो बुढ़चोदी भाय ओते नहि होइ छै। तऽ केना एकर विवाह दान कराउ? सोचने छलियै एहि लगनमे करवा देबै, मगर अहू लगनमे ई कुमारे रहि जायत बुझाइए। देखै छियै, अपने छीट लै छी, की करब। सभटा रहरिया खा गेलै कीड़ा। कनि की की भेलै हमरा किस्मत, किछु नहि हम कऽ पेलहुँ, रहरियामे जिन्दगी बितेलहुँ। पछबा बहैया बहैया, मच्छर कटैया, रातियो क नींद न होइया, बुढ़िया मन पड़ैया। की हो मंगल बाबू? की हो? बुझाइया मटिया खाद छीटे छ रहरिया में। हाँ हो, आबा आबा हमरे। तोहर बेटा कहाँ गेल हो से तू ओ अपने से महाराज छीटे छै छीन बुढ़ारी के। में? ई तक एकदम की कहिए, एकदम अगत्ती भऽ गेल। कहने चलिए कल शहर घाट चल जाइ हैं। भगवती सबसँ जे मिलैत रहै छ तऽ अगत्ती नहि हेतऽ? सएह के की कहिए, तू पेना देबहक चतराठा पर से तऽ हेबे नहि करै छ। अरे की कहिए, ओ रधिया छौरी जे छै से तऽ पूरा गांव के बर्बाद कऽ देलकै। की कहिए हो मंगल भाई। सुनै छियै कि तूहू पड़ल छ ओकरा पाछू हो? नहि नहि, तू हमरा हमरा बदनाम करऽ पर लागल छ। नहि नहि, हमरा केओ कहै छला भगोरवा नहि छ। एहि बूढ़ अवस्था में हम ओहि ओहि छौरी से जायब चिपका के लेल से? सएह बताबऽ। कहै तऽ। छियै से हमरो तऽ 3 साल के छोट छै, आ जे छै से केनाही रधिया के पाछा पता भेल है। सएह बुझलह? आ बैस बैस बैस। ई छौरी की करत एहि गांव के, आबऽ। की कऽ कऽ जात से नहि बैस, हमरा नहि पड़ी बुझाइया। ढेपा सब छै, आबऽ। हमहूँ खाद कहलियै छीट लै छी। तोरे हम देखलियै है दूर से रोडे पर से। नहि नहि, बढ़िआँ केलक की। तऽ कहलियै कनि देख लै छियै मंगल भाई की कर हाँ हाँ रहल नहि नहि, बा, बढ़िआँ केलक। बुझलह बढ़िआँ ने? केलक। आबऽ आबऽ। अच्छा एकटा बात कह। की भइल बुढ़ऊ? ई तऽ कतऽसँ बसा जाइ छै हौ। चलो उम्हरे बैसी। ए बाबा रुकी, तू घोटन के बाप हो ना? हाँ। घोटन कहाँ गई? घोटन? हाँ। या घोटना से तोरा कोन काज छौ गे? काज छे तभी। ओ छिनने भाई के तू ही बिगाड़ देने छी, तोरे पाछा पड़ल रहै छौ। ए बुढ़ऊ, हमर बात सुन, तू घोटन के बियाह करावे तो हमरा से कि ना? हम ओकरा ला नहीं करेबो तोहर बियाह। अरे अहो भाई मंगल भाई। हाँ। ई छौरी की कहै छ हो? ए बुढ़ऊ चुप। अब ई तो भाषा गेलैया। हम घटना ला मैं ताकै छी आ ई घटना के चक्कर में पड़ल। बता बता, ई ई घटना से कते एकर ए बुढ़ऊ, उम्र छै? डंडा नीचे करा। ए हे गई। हाँ। घटना के हे। बाबू, नीचे नीचे। ई लिपस्टिक लगेला से नहीं काज चलऽ वाला छै। बियाह से करावे बुझलही? कि ना? ओकरो सुनै छियै कहै की रुको ना। घटना से बियाह करेबा कि ना? लिपस्टिक लगा लै छै घटना तऽ के बुझै अब- छी हम अपना के बड़का जवान भऽ गेलहुँ, हीरोइन बनै छी हीरोइन। हाँ। नहि हीरोइन से कम बानी? घटना के हाँ। अपन पेट भरै छै जे ओकरा बियाह करा दियै। अरे घटना ओ के तऽ- छोड़ी ना, तू बियाह करेबा कि ना? ओकरा के हमरा तू छोड़ दे, हम कर लेबे। हो आइ काल्हि के देखो जनाना के हो, अथी अपन दूध पिया के पोसते हो ओकरा हो। तोरो अपन पेट होबे नहि करै छै ओकरा। तोरो बेटा एकरा साथे हेतै चिपकल तही से ई छौरी एहन बात बजै छै, से बुझलह अरे ने? बुढ़ऊ, तू बीच में काहे बोले तारा? चुप रहा, हम घटना के बाप से बात हाँ करते हैं। घटना के पित्ती छै ई। तू बियाह करेबा कि ना करेबा? गई गई छौरी गई। बियाह करेबै, धूम गई धाम छौरी, से करेबै ओकर बियाह। हमरा से महिष पर बैसा के लऽ अपना बेटा के हम बियाह हमरा से करब। बियाह करेबा कि ना? जवन पूछत रही तवन का जवाब दी। तू तो अपने महिष से तोरे पर बैस के चल जेते की हो होला भाई? तू कोनो महिष से कम लगै छै गे छौरी? ठीक है कहला। ना करेबा बियाह? बियाह हेतै। हम सुना हमर बात, हम और घोटना 2 दिन के टाइम देता नहीं, अगर करेबा बियाह तो ठीक बा, ना तो हम लेके जाता नहीं ओकरा भागे। आई लगन में 2टा दिन छै, एक दिन में हम बैस जायब, एक दिन में घोटना बैस जेतै। ओकरा my सन my भऽ जेतै आ घरवाली तऽ हम भइए जेतै। पूछत हई हमरा से बियाह होतै अहाँ कि ना मंगल होतै? भाई तूहू करबह एकरा से बियाह की? नहीं हो, एकरा तू तेहन बात। ए बुढ़ऊ, ई ना हम करते अपना तू करबा हाथ हमरा से पियर बियाह? करै छी। गई हमरो बुढ़िया तऽ जवाबे देबऽ वाला छै, कहली ता तऽ ठीके होइतौ। कुछ तो लगते तो है ना, ना आगे ना पीछे ना ऊपर ना नीचे, बियाह करे खातिर तैयार भए गेल। तोरो तऽ विपैत हाँ? चढ़े वाला छ। तऽ चल न तऽ कहाँ बियाह कर लै हम छी घोटना दुनू से बियाह गोटा। करब, हम घोटना से प्यार करेनी। ए बुढ़ऊ सुन ला, अगर 2 दिन के अंदर बियाह भइल घोटना से तो ठीक बना, तो हम लेके भागे जाता नहीं। ठीक बा, जवन करे का तवन करिया। धमकी दै छ हो। ई केहन आब तऽ हम की कहिए, हम कतऽ से लेबै हो 1 लाख टका हो? केहन जमाना आबि गेलै से कहत। आ हो हमरा तऽ दाँती लगैया हो। हो बैसो। नहीं नहीं करी होश में आब। हो होश तऽ हरा गेल हो। नहीं नहीं कोनो बात नहीं मंगल बाबू, एना नहीं करू। ई घटना हमरा बर्बाद कऽ के छोड़त हो। अहाँ अपना बेटा के समझाओ जी सरौ ओकरा साथे छौरी साथे कैला चिपकल रहैया हरदम। हो हरदम देखै छियै ओकरे पाछू पाछू घुमैत रहै छै, ओकरे घर में खाइया, ओकरे घर में हगैया, ओकरे घर में मुतैया, ओकरे घर में बैसैया, ओकर माल जाल के हरदम करैत रहैया। अपन काज देखै छै रहरिया में हम बूढ़ भऽ गेलहुँ भोरे भोरे ई रहरिया में खाद देबऽ लए। काल्हि कहलियै सहार घाट चलि जाउ एक बोरा खाद लऽ अबिहे, ओतौ नहि गेल बुझला। भरि दिना छौरी के बैसा के घुमैत रहैया एम्हर से उम्हर एम्हर से उम्हर। की करू? तोहू बड चढ़ा बढ़ा के रखने छ। हौ एकटा बेटा एकटा अछि। हमरे बेटा अछि, हमरे बेटा अछि। जहन ओहि छौरी साथे चिपकल रहै छ तहन ने आई छौरी एहन बात तोरा कहि के गेल ह। मुंह पर जे छै से छुच्छे चिपड़ी मारि के गेल भागि भागि जेता तहन लैत रहिहे तहन घंटा। भागि की जायत, बुढ़ारी में डांग दऽ के जायत आर की कहू। जेहो सोचै छ जे हमरा एते दहेज आयत सेहो सेहो लऽ कऽ ओ छौरिया चलि जायत। ओहि मोटकी ओहि मोटकी छौरी के तू कम बुझै छह की? ना ना ठीके कहला ई भकुरबा हमरा जे छै से ठीके कहलक कि बेटा अहाँके उड़ि रहल अइ, बेटा उड़ि रहल अइ। हम ओकर बात के नहि मानलियै, गाँवमे ओकरा किछु बुझै छै केओ? तैयो हम कहलियै कि नहि कहीं देखै छियै, पर आब हमरा सच जे छै से धीरे धीरे हमरा ज्ञात ई भऽ छौरी रहल अइ। सबके डुबा कऽ चलि जेतै एहि गाँवसँ, की कहिया। बाप अनर्थ वाला बात भऽ रहल अइ। एकरा जे देखैत रहै छी खेत सबमे, रहरिया वाला खेत में तऽ खरही लग। हाँ, हाँ। तऽ ककरा ककरा से ई तऽ बुढ़बो के नहि छोड़ै छै, जवनका के तऽ बाते छोड़। बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे। ई तऽ बड़का अनर्थ करै छै छौरी। चलो चलो की गाम पर कहिया चलै छी। हो? जाइ छी एकरा घर पर जा मंगल ने। भाई। एकरा नहि, नहि, एकरा घर पर जा कऽ चल आइ 4 आदमी के बैसा के एकरा हम आइ आ दूध के की दूध करै आ छै? पानि के पानि के पानि पानि कऽ कऽ लै छी। चल चल।